किया ने गेलियै रे पोठिया अया काकी पोठिया के देखलियै कतऽ चलि गेल मचरवा अर्जुन हाँ अरे ओनी महा पोठिया के देखली नहीं काकी नहीं देखलिए कतौ अरे अर्जुन अते सवेरे सवेरे बैग टांग के कतऽ जाइ छी काकी हम जाइ छी शहर कमाई के लागे फेरो हाँ अरे एहन कोन जरूरी भऽ गेलै तू फेरो जाइ छी शहर ये काकी घर पर कमैला से कोनो फायदा नहीं है वैसे उन खैबी पीबी से है आ कोनो उन्नति नहीं करे पेबी हम ओहि दुआरे जाइ छी हम शहर कमाए अरे अर्जुन फेरो तू अपन घरवाली के घर पर छोड़ि देली उ रह सकते निमन जकाँ बढ़िया जकाँ टेंशन नहीं होते ओकरा ये काकी राइते हमरा से झगड़ा कलके बुझलिए तऽ भोरे कतऽ ने कतऽ चलि गेलै तऽ कनि भेटत ना तऽ समझा बुझा देबै रे अर्जुन कमाबऽ जाइ छै तऽ नहि कोनो बात छै कमो खटो लेकिन घरो वाली के नहीं भूल जिय ओकरो से बातचीत करैत रहिय बुझलिही ये काकी अभी हम जाइ छी इंटरव्यूए दिअ के लागी तऽ देखियौ ने आब की केना होय तब तऽ हम कहबे करब सबके तऽ ठीक छै जो चिंता नहि करिय आ रहि गेलै तोरा कनिया वाला बात तऽ हमरा भेटतै तऽ हम ओकरा समझा बुझा देबै होते काके लोग ओर लगे खुश रह बेटा ले जो बढ़िया जकाँ जो होते कतऽ चलि गेली कतऽ चलि गेली कनिया एक रति जब बुझलकै कि दुनू के भेलै तऽ भक्कैये लेलकै एना कऽ के घर छोड़ि के भागि जेतै शरीर के न ख्याल करिए ने छौड़ा के टेंशन धऽ के दऽ देने हमरा टेंशन धऽ के दऽ देने आ घर छोड़ि के चलि गेलै है तोरा ई घर में के कहलको आबे के केकरा पूछ के घर में आइले हा तोरा बाप के घर आओ कह दे छियौ भला आदमी के बेटी छै त हमरा घर से निकल जो हमरा जते गारि बात दिया के ह दू हमरा मारि दिया के मन करी हमरा मारि दू लेकिन हमरा घर से नहीं निकालू आब कहे छै मारे के मन तो मारि ला गे गे नागिन गे तोरे वजह से हमर घर बर्बाद भेल तोरे वजह से घर गे अपने घर के ड्रेस ले ली तो ये केहन छै अभियो लाज लग जाओ तो हमरा घर से चल जो ठोकरा के मर जाइए हम अपन गलती के एहसास कऽ लेली हम आब नहीं एहन कोनो गलत काम करब एहि घर के हम अपने घर मानब खाली हमरा एहि घर में रह के लागे जगह दऽ दू ए, तू घर में रह के बात करे छे तू एते बड़का गलतीये करने छे हम कथी ऊपरो वाला नहीं तोरा माफ करतो लाज लगे छौ तो अभी हमरा घर से निकल जो कह दे छियो अहाँके हम गोर लगै छी हमरा घर से निकल के नहीं कहू अहाँ जे कभी हम से करबै हम नौकरानी बन के घर में रह लेब लेकिन हमरा घर से नहीं निकालू कतऽ जाऊ क्यों ना आवाज जीवा हमरा यहाँ एतबे दिन में ठिकाना में चलि एले तो आय एतबे दिन में बुझ गेली कि ना केहन है दुनिया हाँ, हम बुझ गेली कि दुनिया केहन है यहाँ तक तो एहन अवस्था में मायो बाप ने काम दै है अहाँ तो घर वाला छी हमरा घर से नहीं निकालू सुन अब हम जे कहबो से तू करबही ना हाँ अहाँ जे कहब हम से करबै वैसे ज्यादा कुछो नहीं करब हम तऽ सुन हमरा से बगैर बुझल तू घर में कोनो काम न करबे हमरा से बगैर बुझल तू कनिया जोरे मुंह न लगेबे जे कुछ होतौ तो हमरा कहबे मंजूर है मंजूर है उठो झोरा झोरा उठो जो घर में जो जो घर में काम धंधा देखी बस साला दुइये दिन में ठिकाना पर चलि लो गे तोरा सन मौगी के सीधा करे के लागी तो इजी तरीका है ई दे दीदी अरे तो तू तो नहीं थली हमरा बदाल में चल भाई दिन पानि तीन देबू चाहे दिन पानि हमल रे किन देबो किन कैला ओते उगता छै तोरा अभी कतऽ जाय के हौ आ कते निमन तऽ पेन्ने छै हम बुझे नहीं थिए अपना तीन ला धोआ थलो आ भाई ला तीन ला नहीं थलो रे तोरा हम किन देबो तू कते गो बात अते दिन से जे तोरा ला हम नहीं किन दै छलो कोनो चीज तऽ के दै छलो बुढ़बा आय फुटी करी तऽ निकले ने बाप के जेबी से तो हमला आप सब दिना तीन दिए बुझले किन देबो रे बड़ उगता छै तऽ बकलेल बकलेल छै चल देखी दे दीदी फेरो तू अथलेत बदलत थप कोई कहबे करिया तू तो छै ने तऽ छेक लेल बकलेल तऽ कहबो कथी आय राजा महाराजा यार ते द्वारा मल भी आने हुए ते द्वारा मल भी आने हुए हम बुझे दिए माय गए कैला ढेहिया छै रोड पर लोक तकै है ये तो बात तो होता कथी तू तो ये थोतले दे दे हमरा लोग तनवा ते बियाह भ जाए हैं थोतले दे तइयो देखी भाई कोई लड़की चाहती अपन भाई के बियाह नहीं कराबा लागी आय लेकिन तोरा जे लड़की वाला जे देखब है तो उहे सब छानि छाँटि के चलि जाइ हो तो हम कथी करू से कहता। ठीक है ठीक है, हम बुझ गेलियो। तू आलिए तो दे थप दिन दे लुप्तन तुम आले मर जाओ, चाल कहत जाओ। तू तो बताओ लेते लुप्तन ते बियाह नहीं होते थे हो बाबू होते थे, दिमाग में थे हो, तोरो दिमाग में थे हो, जिंदगी तो रहते धंध बदल। रे सुन, तोरा कथी कहै छियौ, तोरा दोसर कोई छाँटि के चाही ना, लेकिन तू तो केकरो पसंद कोई नहीं होबही, के हो तोरा मन में ना से तू हमरा कह, हम ओकरा घरे रिश्ता लऽ के जेबी तोरा लागी, तो तोर बियाह करा देबो। कोई हो पसंद? हाल दीदी तो मन के बात पूछता है, आई मोताए ले तहिए देती दीदी दे। हाँ हम केना ते तहियो हमरा तियो पसंद है। अरे कहना देखी तोर बियाह नहीं होय हो ना, हम तोर बियाह करा देबो, तू खाली लड़की के नाम तो कही। तो तो था तो हमरा तला देभी, तोहर कसम करा देबो। अपना दावी होते है। अरे अपना गांव में तो जमे छोड़ के बियाह भ गेल है, एक के रोहित कुमार तकरा दिया कहै छियै। तै तुमाल वाला नो था उ ने अलदून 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 जे दे धल वाली हो तादल उ हमला पल पसंद। रे पूरा दौर दुनिया में छोरी मर गेल छलै, आय स्वाहा भ गेल है, तोरा उहे नागिन पसंद अइलौ, आय उ करिया त खा जेतौ। देखने छी अर्जुनमा के खानदान के पूरा चिवा लेलकै, बर्बाद कर देलकै सबके, आय अर्जुनमा के त मारे देलकै, ओकरा मतार के तते बदशा करी। तू कथि चाहै छै? तू पहले तू आ। तू कथि चाहै छै हमरो घर बर्बाद भ जाय? तोरा वही नागिन से प्यार भला, उ त डायन है डायन। मन ओते हमरा ले ले बात, हमर दिल में है उ पसंद, बुझलिए? तोरा दिल में पसंद हो तोरा अभी से होता है, आय ओकर बियाह भेल सोनार के बट्टा में लागल है। देखी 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 लू तोला हमें त बात कहै थियो। कथी? देखी उ तालियो है ना त इंदलाथन ते पोली ल दे है, ओतला बियाह हो भदल है ना तैयो तू माले ल दे है। इंद्रासन के इंद्रासन के पर तोरा नहीं पता हो कते बड़का दुश्मन है अपना घर के, आय सबसे बड़का दुश्मन त हमर है, हमर अर्जुनमा के छीन लेलकै, आब ओकरा मरवा देलकै, तो बचिया ही एक नंबर का डायन है। हम दे बाबू दे इंद्रा तू तेला माले दिया हमला। तू बाबू के कभी तोरा दे खोपड़ी में आधा खोपड़ी में जब घुसल हो कि मोर काजल से बियाह करब उ नटिनिया से, तो सपना हटा ले बौआ, नहीं तो तोहर दिमाग के यहन धजिया उड़ाबौ कि याद रहतो हमर दिल। बदले तू अपना धर दो, हम ओतरा तेना त पालबे पोथबे ते हमर दिमाग दने है। पालबी पोसबी ओकरा? हां चल बाबू ल तोरा आ तो चल रे के घिसिया आउ बियाह करैया। कत जइहे आब खोजे, सब तर त खोज लिए, गाँवों में न है, केकरा केकरा घरे न खोज लिए, कनियो के कनिको न अथी रहै छै। भेली त चलि आबऽके चाही न, कि कोन जरूरी है कतौ जाइके। है कतऽ गेल छला तू? दिमाग नाम के चीज न है किनको। कहा त केकरा घर में न लड़ाई झगड़ा होइ छै कि घर छोड़ के भाग जेतै? हमरे नहीं बाबू दिमाग कोन चीज के टेंशन छले, हम त छल गाछी में चल गेल बैसा। त कथी के टेंशन हो तोरा? नहीं कथू के टेंशन। हिनकर बेटा कहाँ है? खाना उना खेलकै कि नहीं? खाना केना के खतै? तू अपने चल गेल छला कत न कत, ओ छोरा के काम छले चल गेली शहर। शहर चल गेलै हमरा से बिना पूछले? हमरा कहनाइ जरूरी नहीं समझिए, हम घर के आदमी नहीं छियै। काम छले जरूरी छले या, आ तू रहबो न कलो घरे त केकरा कहि देतै? हमरा कहि देलकी या, ओकरा बड़ जरूरी छले गेली शहर। सब बात बुझै छी बाबू, की की अहाँ सब करै छी से, कोन कोन राजनीति खेल छी से हम नहीं बुझै छियै। है कथी तू राजनीति बुझै छ? हम घर के नीके के लागी सोचै छियै, कोनो खराब न सोचै छी जमाना तू बजै छ। कते दिन से त हम सोचै छल कि हमर सास ही हमरा पीछा पड़ल, लेकिन हम की जाने गेल कि हमर ससुर होइते ने। है फालतू के दिमाग तू नहीं लगाबा, आ तोरा जे सोचे के है सोचा, फालतू के बात करैत रहै छ खाली। तोरा खानदान त छी एके रंग के, जने बाप तेने बेटा तेने घर वाली। है चुप, जे मन में तो से बजी जा, खानदान के ना मिला न त देखी जो हाथ उठ जेतो। हां हां आ त उहे चाहै छी कि कखन तक लात जुत्ता मारि के भगाय, से चाहै छी ना। मुंह बंद करबा, मुंह बंद करबा। करी कदा नीक बात कहि दे ना सब के लग भक भका क। जेते तोरा नीक रहलियो समझी तू अनछान है, बुझला कि नहीं? जानते हो सब हमहु इनका के बहुत नीक समझी छली, मानै छलिए, लेकिन हिनका एहन नहीं रह गेली, आब उहो बदल गेली। ई सब की जान गेली जते हम घर के लागे कहिए नहीं, ओइ के सजा हम आइ भोग रहल छी। ओते एकरा सबके कह देली तैयो नहीं एकरा सबके एक रति आँखि में पानि। आय चाची, आय चाची, धान ले दूध छी। आदमी त नहीं देखै छै, आय त अंधरा देल हा। ये बुआ ये ना ऐठल बोली कैला बोलै छी, कहाँ वाला बोले कनी काम ही बजा दियो त। है अहाँ के तुरंत आमा हमरा ताऊ ना धले हम थिए दे लवली नहीं। बुआ लवलीए से कामी कनी बजा न दियो होय त। तुमरा लवली है घर के गाल दियन कि लुप्ता नहीं डाल दियन हमर बाबू गाल दियन हमरा तो पुतु दे पुतते हाथी। ये बुआ लवलीए से कामी लवलीए के कह के है। है देखू हमर बेटी दिमाग खराब नहीं तलू अहाँ तथिए तहते हमरा तहू। एह, कोन औक बकलेल सब फैला पड़ गेल हमरा। ये हमरा मने मने दाल पड़े थी आए। ये यहाँ के हमके लगाए पड़ो नहीं लवली घर में कि ना ओने घुमायल छली तो बे धूमिया थली त हमरा घर नहीं आओ दोसरो थले जाओ धूमत वाला है। हे बड़न टटाइल बोले बोले छी ये बोक बतासन का आदमी अपने पल है देथे हमरा बहुत कहली त हम बुझलू ना तो जाब हम। ए, चे, ई सनका बता कहाँ के लेल पकले देली हमरा देले था अथिनते हम मारते लात में हम मुंह तोड़ देब। ये त हमरा बियाह नहीं हुआ त हम पलथान भ दल छी। हमरा दिमाग ता त अभी हां।